और 1 पोका नून। ई दाल सर कते छै? 2 किलो। 2 किलो दालि, सोयाबीन आधा किलो सोयाबीन, आलू जे है से 2 किलो, प्याज 2 किलो आ चावल जे है से 20 किलो जे है से। प्रीति और डमर प्रीति और डमर के साथ में 10 किलो करे 10 किलो। प्रीति और डमर जी के दुनू गोरा के जे है से संयुक्त जे है से एतेक जे है से राहत जे है से ई संस्था से सहयोग केलक जे है से। आ ई जे है से बाइट दै के लागी सर जे है से डमर सर जी के उपस्थित एहि भऽ जेबै तऽ बढ़िआँ रहतै सब। हमर नाम डमर मंडल भेल। हम एहि गाँवपालिका नामा वार्ड नंबर 3 के में बैठल छी। हमर भतीजी प्रीति कुमारी मंडल है। ओकरा बाबुओ नहि छै आ मम्मियो नहि छै, कोइ नहि छै। ओकरा सब जुआना छै आ जे छलै हमरा ऊपर देख सकै छी से तऽ करिते छी। संस्था अहाँके जिम्मेदारी प्रीतिके ले रहल है पढ़बऽके और सिर्फ सिखाबऽके, अहाँ की आदेश देबै? सहयोग करतै तऽ आओर बढ़िआँ हेतै ने, हमरा आरके तऽ आओर बढ़िआँ हेतै। किएक तऽ हमरा आरके गरीब आदमी छिकै छी, किछो नहि। हमरा एकटा घरारी देखै छियै जे हइ से घरेमे, आओर किछो नहि, जे कमाइ छी खाइ छी बस। ठीक है, तऽ ओ संस्था अहाँके दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था से अहाँके प्रीति जी के SLC तक के जे भी खर्चा हेतै ओ संस्था बिहेर रहल है। सिर्फ सिखबऽके जेना सिलाइ मशीन भेलै ओ सिखबऽके ओ भी संस्था जिम्मेदारी ले रहल है। ओहिके आगे जब ओकर एज भऽ जेतै 20 ओहि जगहमे तखन भी संस्था ओहि चीजके फिर भी अपन जे उद्देश्य है ओकर सहयोग कयल जेतै बियाह शादी टाइममे। तऽ अखनो अहाँके ई संस्था जिम्मेवारी एतेक चीज अहाँके देलक, एहिमे सहयोगके कार्यक्रममे अहाँके 1 सूट कपड़ा देलक आ राशन 20 किलो 2 आदमीके संयुक्त में देलक 10 किलो 10 किलो। तो एहिमे 2 किलो दालि है, 2 किलो प्याज है, 2 किलो आलू है और 2 किलो तेल है और नमक और सोयाबीन है। ओहि साथमे दुनू के संयुक्त में देलक। अहाँ ओहि संस्थाके की कहऽ चाहै छी? बहुत बहुत धन्यवाद देना चाहै छी संस्थाके जे ई आइ एहन परिस्थितिमे हमरा जे सहयोग करै लए हम बड़ आभारी छी। धन्यवाद। शर्ट के कपड़ा ई सब देलक संस्था। आ जे है से ई पढ़ाइ लिखाइ अहाँके 10 तक के जे है से ई संस्था बेहुरलक। आ सीप जे है से सिखै ला जे है से चाहै छियै ओहो सीप सिखबै ला तैयारी है ई संस्था। अहाँके केना की जे है से विचार संस्थामे केना की जे है से अहाँके से कहू तऽ? संस्था जे है से पढ़ै ला पढ़ाबै ला चाहे अहाँके पढ़ै ला मन है, इच्छा है कि पढ़ी, संस्था पढ़ा तऽ पढ़ब। कोनो सीख जे है से सिखबै ला चाहत संस्था तऽ सिखबै। सिलाइए मशीन के है, सिलाइए सीखे लागी तऽ सिलाइ सीख के मतलब संस्था मशीन देत अहाँके। सिलाइ सिखबै अहाँ कंटिन्यू सिखबै, सीख के जानकारी देबै हमरा सुनके, जानकारी देबै तऽ अहाँके मशीन भेटत। ओहो सँ निमन सीप सिखबै वाला संस्था तैयार है। जे अहाँ सिखबै जे करबै ते जे है से संस्था हमरा की माने केना कोन काम करब तऽ अहाँके ठीक हेत से काम कहू खोलि के ई काम करब, ई काम जे है से वएह काम अहाँके संस्था कर देत। संस्था के अहाँके निमन लगल कि खराब लगल से सब कुछ दू मस्का दियौ, दू बात कहियौ और आदमी सबके अपना साथी सबके कहियौ संस्था में जुड़ू। उ चीज निमन संस्था है से सब कहऽ पड़लै। आप कोन स्कूल पढ़ै छी अहाँ? सरकारी स्कूलमे? एहिमे सहयोग कार्यक्रम में व्यक्तिगत में के सब कथी सब देबऽ से दैत चलऽ व्यक्तिगत। सबसे पहले तो यहाँ समाज के दर्शक के हमरा तरफ से नमस्कार है, आ कार्यकर्ता सबके नमस्कार। आ सबसे पहले तो हमरा ई संस्था हमरा बड निमन लागल, ई संस्था हमरा बड निमन लागल। तो एहि संस्था ई विरोध जे निकालने ई 75% आदमी के कन्नाइ बंद भऽ जेतै। ई संस्था अगर हम अहाँ मजबूत करबै तऽ 75% आदमी नहि कमतै। लेकिन ई मजबूत करै ला हमरा अहाँके सपोर्ट विचार निमन विचार है, निमन है तब हमरा तऽ बड निमन लागल। ताहि दुआरे एहि संस्थासँ जेना एहन व्यक्ति एलैए, मने फर्स्ट है ने, एहन व्यक्ति भेटे तऽ हमरा एहि संस्थामे जानकारी करत तऽ हमसब ई संस्था ई हमर कार्यकर्ता जमे खुश रहत जे हमसब कुछ सेवा कऽ सकी। ताहि दुआरे अखनो तऽ भरखर शुरुआते भेलैए ई कार्यक्रम, मने हम अहाँ एकरा मजबूतसँ पकड़ि लेबै तऽ ई मने बहुत विस्तार हेतै आ एहि समाजमे बहुत शान्ति लौतै। तऽ लिअ हम एते कहैत समाप्त करै छी। हमरा सबके संस्थाके उद्देश्य सब चीज अहाँके हाई भऽ गेल। हम ई कहब अहाँके कुछ अभियान जे हमरा अहाँके संस्था जे हमसब ई चला रहल छी दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल, अहाँके व्यक्तिगत और अहाँके समाजके ई संस्थाके केहन लगल? एखन तऽ हमरा बड निमन लागल, लेकिन ई सब ई जे लोक आयल छी से मतलब और विस्तार जेना हमरा सन सन एहन बहुते सब कुछ ओकरो नहि एखन तऽ हमरा तऽ बड़ खुशी लागल एहन परिस्थितिमे मतलब लॉकडाउन ई संस्था हमसब एगो हमरा सबके ई संस्था हमसब एगो जे उद्देश्य लगे जे चलि रहल छी गाँव गाँवमे टोल टोलमे हमसब पहिले संगठन करी। हमरा अहाँके कोनो जगह जेबै तऽ हमरा अहाँके सबसँ पहिले घर चाही, रहके लागी घर अगर भऽ गेलै तऽ हम अहाँ एहन एहन व्यक्तिके बुझियौ कि सालमे हमसब 10 आदमी कर सकै छियै। पूरा जिम्मेवारी संस्थाके बहुते जिम्मेवारी आ बहुते उद्देश्य। तऽ सबसँ पहिले हमरा अहाँके ओहि संस्थाके संगठन चाही। तऽ अहाँके हम ओहि गाँवमे फर्स्ट कार्यक्रम जे सब छोट मोट बुझियौ कि अपनो रखलियै तऽ ओहिके लऽ कऽ हम अहाँके कहब कि संगठन अहाँ ओहि से विस्तार करू। कुछ हमरा ओहि गाँवमे आबऽके एगो मौका दियौ, ताहिके बादे हम कुछ भी हम ओहि संस्था अन्तर्गतमे हम कुछ करि सकबै। रहि गेलै कि अखनो हम अहाँके प्रीतिके कुछ साथी सब सर सब भी कहलक SLC तक के ई दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था जिम्मेवारी लेलक, प्लस में अहाँके एगो सिप काम सिखबऽके भी जिम्मेवारी लेलक। तऽ अहाँ ओहि अन्तर्गतमे अहाँ ई संस्थाके कथी कहऽ चाहै छी? बहुत खुशीके बात लागल कि मतलब हम जते अहाँ सब मतलब कहलियै करबै सब अनुसार हम नहि कर सकतियै, ओते हमरा ओते शक्ति नहि कर सकतियै। पहिला तऽ एक गरीब परिवारमे छी आ एगो 3-4 गो धियापुता हमरा नहि कते कर सकबै। ई संस्था जे जोर लगा देलियै ओ तऽ बहुत बढ़िआँ बात, जते जोर लगौतै ओ तऽ एकटा बुझलियै कल्याण केनाइ भऽ गेलै। एकटा ई बच्चाके माता बाप नहि होतै कोइ नहि, एकटा हम छी हमसब कतेक माता बाप रहितै जिन्दा रहितै तऽ जरूर ओ सोचतै, लेकिन अखनो हमरा ओकरो सोचऽ पड़तै ओकरो सोचऽ पड़तै। लेकिन ई संस्था जे एकरा कायम कऽ रहल है मतलब निमन करतै तऽ ओ तऽ बढ़िआँ लागल। जी तऽ उएह हम कहलियै जे अहाँके जब ई संस्था करि रहल है कोइ चीज बच्चाके लागी तऽ अहाँके कोइ दुख तकलीफ तऽ नहि है ने? होइ है कि हमर बच्चा घरमे काम के काज करे चाहलक, अपनो ओकरा स्कूलमे देलकै सिप सिखावे, अगर कहीं बच्चा सिप सीख लेलकै सिलाई मशीन सीख लेलकै, ई सब हमहूँ अभियान लगेने छी कि सिलाई मशीन जे यऽ ओकरा 3 महीना 6 महीना जे के भी ट्रेनिंग होइ, अगर काम काज सीख कऽ चलि एतै तऽ ओकरा मशीन भी आदान प्रदान कयल जेतै संस्था अन्तर्गतमे। अगर ई बच्चा जब सीख कऽ आयत अहाँ घरमे तऽ अहाँके ओहि लए परिवार भी सीखत, ओकरा हुनरसँ इहो सिखौतै अपना परिवार अहाँके परिवारके सिखौतै, चाचीके सिखौतै। अपना बहिनके सिखौते, भाइके सिखौते, तऽ ई अहाँके आओर खुशी लगलै कि नहि लगलै? बहुत खुशी के बात। तऽ भेलै। एहिके लऽ कऽ हम दू शब्द धन्यवाद कहऽ चाहै छी अहाँके। रहि गेलै अहाँ ओहि गाँवमे कोइ चीजके आचार प्रसार करियौ, ओहि हमरा संस्थाके कुछ सदस्य बढ़ाबियौ, इएह एगो उद्देश्य लऽ कऽ हम आज सब एक एगो उम्मीद रखै छी। तऽ इएह हम अपन दू शब्द रखै खतम करै छी। धन्यवाद। आब अहाँ ओहि लए।